ला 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 ला। ये कहाँ जा छियै? अरे की भेलै? खाना खा लू ना, खाना बनि गेल। खाना पीना एखन हम नहि खायब। हमर दोस्त के फोन आयल छलै मंगला के, हम ओतहि जा रहल छी। अरे खाना खा लू ना, बनि गेलै तब तक, तब तक खा लेतै एने सड़ा अरे जेतै। आके खेबै, यहाँ राखि देबै खाना निकालि कऽ, हम ठीक आयब है, तब तऽ खायब। जल्दी बुझियौ आइ। केहन केहन न्यूज सुनै के मिल। बाबू। बौआ। हाँ। कहाँ जा रहल छ? आँय? अरे हमर मंगला दोस्त फोन केने छलै, ओतहि जा रहलियै हँ। मंगला दोस्त? हाँ। रे बौआ रे, रे दोस्ती के चक्कर में अपन जिंदगी कथिला बर्बाद करे छै? आँय, जखन तखन तोरा फोन करे हो दोस्त तऽ उठि खड़ा हो जा, विदा भऽ जाइ छै। एगो आ तऽ दोस्त कनिया रहै छै। कहो कन खाना पीना खा लेला से खाना नहीं खेला। एगो दोस्त ने एगो यहाँ दुनू बाबू दोस्त एगो तारू ओ हमर पर लंगोटिया यार है क आँय? बेचारा हमर दिल के बात ओ बुझैया। आँय, जे हम कहै छियै ओ सुनै है, ओ जे कहै छै हम सुनै छियै क। आँय, देखी बौआ। एके बात ओ कहि रहल हन। देखी, ई नहि कहै छियौ कि दोस्ती महिम के करनाइ छोड़ि दी। आँय, अरे दोस्ती महिम लगेने छै तऽ मुँह के भाव से राख। आँय, एहन नहि गहरा दोस्ती कऽ ले जे ओकरा बिना तू नहि जी पे जी है आ तोरा बिना ओ नहि जियो, एहन दोस्ती नहि बाबू राख। एहन बात नहीं है। ओ बेचारा जे है जे किछु खाय पिए है साथ में बैठ के खियलक पियलक, भाई नहीं जे होय है कदर से करे है उ। ई देखियौ बुझे वाला छै। ओकरे हम मरबै नहीं। आँय, बुझ नहीं पेता। चलै दोस्त छियै। कर बात जो जे करबा के हो कर कर, हम तोरा तऽ कुछ कहिए नहि सकै छियौ। आँय, ई नहि हो एक दिन जाकर दोस्ती में कुश्ती भऽ जाय की ये? उ भइए जाइ छै, देखत रहबै होबे करतै। आइ तरीक नहि ककरो दोस्ती रहलै, नहि रहतै। आइयो। हाँ। कहली कि तरुआ भगरुआ किया छड़वा रहल छियै? अरे दोस्त के इनवाइट देलिए हन घरवा के। अच्छा। ताहि दुआरे कहलिए कि तरुआ भगरुआ बढ़िया से तरीका से छानू। तें तऽ हम आ दुनू कहलियै। दोस्त मिलके खूब खेबे पीबे, पार्टी सार्टी करबे। एगो बात हमरा कहू। की? एते दोस्ती यारी रखै छियै, हमरा ठीक बात नहि लागैया। अरे अहाँ के नहीं केकरो से दोस्ती है, कम से कम हमरो तो दोस्ती करे दिया हैं? अरे हम दोस्ती किया रखिए? मतलब से मतलब इंसान ककरो टोकै है, ओना ने अनेरे सबके नौता देले घुरै है। चुप रहू अहाँ, चुपचाप तरुआ छानू। कखनी ढोरबा दोस्त के हम फोन केलिए, अखन तक ने हमर दोस्त एलै ने, पता नहीं कत्ता रहि गेलै, नहीं रहि गेलै से नहीं जाने। हैं? हाँ दोस्त, हम आबि गेलियौ। आबि गेलही? हाँ। जा, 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 बैस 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 बैस। तू फोन करबिही हम नहीं एबै, एहन भऽ नहि सकै है। तोरे इंतजार करै छियै, लगै छै दोस्ती में तोरा ला गरम गरम तरुआ छानि रहल छौ। से तऽ बढ़िया जगह छना रहलो हन तरुआ। आँय, अरे ऐसन तरुआ खुआएब कि फेर कहबै कि फेर हमरा दिअ छानि के। तें अरे तऽ जल्दी कहलियै कि करो। हमर दोस्त एकाएक कि फोन किया केलकै। जखने कोनो चीज तू घर में कहै छह तऽ हमरा जे बोलाइए लै छह फोन कऽ कऽ, बिना हमरा बिना तोरा बनबे नहि करै छौ क। से तऽ हमहूँ भगवान से दुआ करै छियै कि अपन दुनू गोटा के दोस्ती हमेशा बरकरार रहे। हाँ, दोस्ती का अरे चक्कर- साथ अजूबे इस दुनिया में आठ में अपनी जोड़ी, वाह, वाह। अरे टूटे से ना टूट सके ढोरबा मंगला की जोड़ी। हो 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 हो। नाचे गाना करत रहब कि तरुआ खा पूरा ठंडा भऽ जेतै अरे तरुआ। लाव ना, हटा। ए तरुआ देख देख के तऽ हमर जी तरस रहल है, लाबू ना, कखनी खेबै? ले, पहिले खो, तकर बाद बातचीत होइते रहतै। खा। की गरम गरम जे तरुआ के खा के मजा अबै है से सराय तरुआ में नहीं अबै है। कहलियो दोस्त। हाँ। अखन तरुआ खा ले, ठीक हो, आ साँझ में नहीं होतो तऽ मुर्गा मंगा दो। ए आ तकर बाद ये मुर्गा भात प्रेम से खायब। आइ हमरा तरफ से पार्टी है, काल्हि तोरा सब तरफ से रहतौ कथी पार्टी। छै यौ धर्मशाला जे मुर्गा आ मछली एनी टाइम अहाँ दान करत रहिए? दोस्त। हाँ। केहन तोर घर वाली हो का, हमरा देखते मन जेना बुझाय कि ओकरा झाँकि पड़ि जाय है का। आँय? आब एकरा बोले के बेमारी, एकरा बात के मन में बुरा नहीं मानी है, हम छियै ना जिगरी दोस्त। हमरा बुरा लग जाय है का। बुरा नहीं एहन मानी। करिया तू अनबे से हमरे घर पर अबिया का, हम दो पार्टी। अच्छा कोई बात नहीं, तोरे घर पर, अरे हमरा घर पर तू पार्टी कर चाहे तू अपना घर पर पार्टी कर, बात तो बराबरे है की। दोस्त। हाँ। भऽ गेलो, चलो छुआ, हम काम पर जाके है। काम पर जेबै? हम्म। देखो जो हमरो जाके ड्यूटी है। सब चीज कामे पर नहीं है। हाँ हाँ। केतैया केतैया दोस्त काम पर जाए के है तो जाने हो यहाँ पर कथी करे है, तरुआ गोबर गोबर खाए है। ठीक है दोस्त। चलो दोस्त। हाँ, काहे काम में भर भेंट करी है। ठीक ठीक ठीक। ठीक है जो चलो, हमहूँ जाइ छी ड्यूटी पर, बुझलिए, जे तरुआ बचल कुचल है बना के खा लेब अपन। एगो बात कहू, एते जे दोस्त चुप रह, हमेशा उल्टा सीधा बात करैत रहै छै। ई ढोरबा मंगला में हमेशा दोस्ती है, आब जोड़ी दुनू गोटा के एकदम सलामत है, कहियो दुनू में दरार नहीं आ सके, हमेशा दोस्ती बरकरारे रहते। दिमाग खराब कर जाइ छी, हमरा लेट भऽ गेल। कैसा कैसा आदमी है, लोन ले लेता है ग्रुप वाला और देने के वक्त में एकदम टाइल गुली दिखा रहा है, और जाते हैं तगेदा में कहता ई हो गया ई हो गया, और तब दोसर घर जाते हैं और ताला मार के बेचे निपटा जाता है। कितना दिन निपटा रहेगा? देने के वक्त रहता है कि भाई एकदम पीछे रहता है। पूरा हरियाली के देखे जा बर्बाद करैया, ई बर्बाद करे में लागल रहैया पूरा सानी के देखे जा। आ ई बुढ़िया के कहलिए एक जो पानि लऽ के आ, आ से नहि लऽ के एलै, नहि साफ कऽ के चाहलिए नवका कुट्टी मिला दैतियै, आ से देख हाँ ई बुढ़िया कतऽ रहि गेल से देखै जा, देखै जा ई कतऽ या बुढ़िया, जकरा पानि लए कहै छै तऽ पानि नहि आनैया, आ केम्हर से जाइया से। अरे बा, अरे तोरी के ई देखक बुढ़िया के आँय केना गोबदी मारि के एतऽ सुतल यऽ, आराम करि रहल यऽ। आँय हम काम काम केने छी, आराम करैया। उठ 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 उठ, तोरा कहलियो डेकची में, डेकची में पानि लऽ के आबै लए, सानी लगेबै आँय गायके, तऽ तू सुति रहली किया? हमरा नींद लागि गेल छलै तऽ हमरा सुता गेलै। बड़का तऽ नींद लागल रहै, नींद लागल रहै। लागे एते तऽ जोर से मारै छै। मारबस तो जे हम फसिन हगा देब हम अखन जे बात करै बच्चा छथि। खसि पड़लै, कोरी फुटि गेल। हँ, कोरी फुटा तोरा बुते एगो काम नहि होइ हौ, साला कखनो। धुआ कहीं के। काम नहि होइ हौ, कोनो काम कहै छै तऽ जाइ छै गुदी मारि के बैस जाइ छै। बैठ जा ना, पहिले ना बैठू। ए बौआ गे, बौआ रे बौआ ढोरबा काम पर गेल छलै, ई की कर रहल छै? अरे ओहि काज पर से सबेर सकाल चलि एला, की भेलो बौआ? बाबू बड़ा सबेर सकाल चलि एला। आँय, आन दिना तऽ साँझ के आबै छली काज पर से, की भेलो? मालिक काम पर से हमरा हटा देलकै। काम पर से हटा देलकौ? हाँ। बुझह अरे पाबनि तिहार के दिन छै, आँय दिवाली छठि नजदीक आबि गेलै, आ तब जाके काम पर से तोरा हटा देलकौ? की कहै छ बाबू, मंगना एतऽ गेल छलियै का ओकरे घर पर लेट लागि गेलै, आ ताहि कारण लेट से गेलियै काम पर, तऽ काम वाला आदमी हटा देलकै। हम तोरा कहै छलियौ 20 दिन, 20 दिन मना करै छलै बौआ रे दोस्ती महिम ओना नहि कयल कर, दोस्ती महिम राखै छै तऽ मुँहके प्रेमके भाव राख। आँय, आ हर हमेशा जाइ छलै ओकरा घर पर बैस जाइ छलै, आ ओकरा घर पर बैसला के नतीजा देखली की हमरा भेलौ? खातिर उ तरुआ उरुआ छनबा कऽ अपना कनिया से, आ कहलकै दोस्त खा पी कऽ जइहे, बुझ आ से तरुआ बघरुआ खाए लगलियै, भेलौ उएह में लेट भऽ गेल। कहियो और आँखि जो देखै छलै हे तरुआ के। काज छूटे गेलौ, अब जाके ओकरा से बढ़िया जगह दोस्ती निभा। हम कितना देर से बैठे हैं, लाइए ना पैसा। कहली सर हमरा पास एको गो रुपया नहीं है, कहाँ से दिए नहीं? हम से सब न जाने, उठाने वक्त में तो उठा लेते हैं, अब देने वक्त में भी क्या कहते नहीं है पैसा। हैं? यौ सर हमरा तऽ ध्याने नहीं छलै कि आइ लोनो भरे के है, हमरा हाँ, भूलि गेल हाँ। छलियै। ध्यान न है, खाली भोजन खाने के ध्यान रहता है, ग्रुप वाला ध्यान नहीं रहता है। देखो कया भरते हैं नहीं भरते हैं। यौ सर हाथ में पैसा नहीं हमरा एको गो रुपया, आ नहीं देम तऽ जान छी लेबै। आ? पैसा नहीं है, नहीं हमको पैसा चाहिए, नहीं तो आगे बहुत खराब बात हो जाएगा। शिकायत के यौ सर मजबूरी बुझियौ, अभी हमरा हाथ में पैसा नहीं कथी है। हम मजबूरी बुझेंगे, कथी मजबूरी बुझेंगे, हमरा अपना है साहब। अच्छा ठीक है, अहाँ नहीं मानब तऽ हम जाइ छी के देखै छियै दियादनी सबके केकरो पैसा सहतै तऽ मांगि के ले लियौ। हाँ तो जल्दी जाइए, हम तबे रुकते हैं। हमरा की पता रहलै जे किस्ती वाला चलि जेतै आइ, नहि तऽ हम पैसा ओरिया कऽ धयने रहितियै कऽ, एको गो रुपैआ नहि है। हाँ चलि एलियै, कहलियै किस्ती वाला आके अङ्गनामे बैठल है कऽ। पहिले तऽ हम की करियै? आँय आइए, एहि सवेरे सवेरे चलि एली, की बात है? सवेरे दुआरे लेकिन हमर काम छूटि गेल, काम पर से हटा देलक हमरा। काम छूटि गेलै? हाँ। अहाँ तऽ भोरे गेलियै ना पेहर ओढ़ि के, जब जाइ छी मंगला के घरे पार्टी कर तऽ सवेरे नहि गेलियै अहाँ? तऽ ओतै पर लेट लागलै मंगले घर पर, ताहि कारण मालिक हटा देलकै काम पर से। हम अहाँके कहै छलियै ने सवेरे जे खा पी के जाउ, तऽ नहि हम जाइ छी ओकरे घरे खाम, तऽ जाउ आब खाबै गऽ। रहै छै किस्ती वाला अहाँके अङ्गना में 1 घंटा से बैठल है, परेशान परेशान हमरा कहले है। तऽ हमरा आब की कहै छी कि हमरा तऽ पाइ कौड़ी कुछो नहि है कऽ, हम तऽ अपने चिंता में छी पड़ल जे छठि दिवाली हम केना कऽ मनायब बढ़िया जकाँ। क्या हुआ? कहली सर हमर घरला के काम छूटि गेलै, पैसो नहीं एको गो। पूरा कलवा काम छूट गया तो ओकर मालिक हम है, छूट गया छूट गया, हम क्या क्या करते? नहीं तो घर पर हम खाली करबे दंगा। टोटल खाली करिए नहीं तो। यौ सर ऐसन बात नहीं बोलू क्या अपने बुझे का हम हमको पैसा देबे करू खेल ना। बिया का टोपी बुझ रहे हैं क्या हैं? पैसा लेने वक्त में बस सर। अथी रहता है सर एक आध महीना में दऽ देब इतना अथी करेंगे जेल में सड़ा देंगे अखनी पाबनि के दिन चलि ग्रुप रहल के है नियम बुझे है ना कैसे नियम चलता है जे काम पर हम काज करै छलियै ना ओतऽ से काम छूटि हम गेलै से हन। सब नहीं जानेंगे ये तो घर खाली कर दिए की कहै छी एगो बात कहै छी मंगला बौआ से जाउ ने 700 रुपया मांगि के ली ने बुझियौ केहन बात अहाँ कऽ रहल छियै एहिमे बात है कोन बात है देखै छी कते दोस्ती अपना सबके चले है हुनका से मांगबै 700 रुपया तऽ नहि देतै दोस्ती है वो खाए पिए छै साथ में अलग बात है रुपया मांगते तऽ कते बड़का बात भऽ गेलै अरे एक बेर नहीं मांगि हमरा हमरा लाज लगैया हम नहीं जायब ओकरा पास में एक बेर मांगि के तऽ देखती लाश पड़े रहेगा मगर लबे करेंगे किस्ती से छोड़ेंगे नहीं अरे छेड़ दिवाली ध्यान दियौ ना अखनी हमरा अपने पाई के जरूरी है ना ना घर खाली कर हे हे कुछ ना। या सर या क्या? या रुकू या हम कोई उपाय करै छियै सर अथी सर जल्दी कर दे तो रुकू क्या हम बुझ उपाय रहे करै छी घर में ताला मार के निकाल देंगे ये क्या बुझ रहे हमको हम आबै छी बमा पूरा दीदी से ले ले पैसा अथी बुझ रहे हैं पैसा लेने वक्त में बड़ मन लगता है देने वक्त में फुहरिए आ रहा है ए बमा पुराली बमा पुराली की बात दोस्तिनी कथी करै छी घर में घुसिया कऽ कनी खा पी के लेटल छलियै आनो बैसू ने कहलियै कि कोना कोना एलियै हँ कहलियै कि अहाँ से ना हमरा एगो काम है कोन काम बोलू ने कहलियै दीदी 700 रुपया है तऽ चला दिअ ना किया अहाँके घरवाला काम काज नहि करै है कते अच्छा से ठेकेदारी लै है दुनिया भर के पाइ कमाइ है तभियो अहाँके पैसा खबले रहै है नहीं दीदी वो बात नहीं है एक पता नहीं किया नहीं किया अचानक पर से उनका काम पर से हटा देलकै है तो पैसा नहीं है को रुपया लोन वाला मार बात को है दीदी कहाँ से लिए पैसा केतैया केतैया ओ तऽ ई लोन भरेला हमरा से पाइ लेबे ला एलै हमरा कुछ न कुछ कुछ न कुछ बहाना करे पड़तै हाँ आइडिया कहली कि हाँ दीदी पाइ तऽ है लेकिन दूगो पंसुइया छै खुला करा के आबै छी हम कनी एतऽ पर बैस ए, ठीक है दीदी जल्दी कनका दिया पैसा अच्छा दीदी सुनू ना कथी कहै छी की? उ अथी दे दू ना दूगो 500 से हम खुला कऽ के ले अरे लेबै। हम अपने खुदरा करा के देब अहाँके दू मिनट ठीक है। रुकू हे भगवान आब लोन भरे ला पैसा तऽ दैये दे आबै छी आब बात पैसा नहि खुदरा कहू। करा के की हाँ, ताले ठीक। बैसू अहाँ ए, जल्दी आयब दीदी थो छी कहीं के तोरा हम कहाँ दिन पाइ दियो लोन भरेला चल गे बुढ़िया चल चल घरे पर कहबै पुतहुआ के चाय एक कप बना देती जा चलू ने देखियै की करै छै नहि करै छै घर पर तू तू तऽ अपने रहै छ हमको पैसा के रखिएगा अरे गेले हैं? पैसा मांगे ला अभी तब न लेब तो फिर रात पैसे ये क्या तो दूसरो जगह जाना है की भेलै बौआ रे किस्त वाला है बाबू किस्त वाला ग्रुप लोन बिन वाला सब हाँ। रहल है पाइ ले की भेलै सर पैसे नहीं दे रहा है 700 रुपया बुझ रे पाइ दीही ने तऽ ग्रुप लोन उठेने छी तऽ पाइ दीही ने हम कतऽ से आनि के दिए तोरा तऽ हम कहबे केलियै सब बात कि काम धंधा छूटि गेल हमरा तऽ जतऽ से आनि के दीही लेकिन दीही ना ग्रुप लोन वाला के आँय, गेले हन तोर पुतोह गांव घर से मंगे ले आब केकरा से लबै है सब कितने देर गेला हो गया है से अभी तक ना आया है रे गाँव घर में केकरा लगन गेलै एहि काल में तोहर दोस्ती कहाँ चलि गेलौ गेलही नहि दोस्त नंग पैसा मांगे ले हम कहाँ गेलिए हन तऽ जैतही हमर ना कनिया गेलै हन। कहती ना दोस्त हमरा मदद कर आँय, एहि काल में दोस्ती घुसरि गेलौ खाय पिए ला तऽ ई जाइ छलै हँ आ एखन कनिया के भेज देलकै बात करैया दीजिएगा कि नहीं दीजिएगा नहीं तो हम जेसीबी आएंगे और टोटल में तोड़वा देंगे अहाँ तऽ क्या बुझ रहे हैं हमको? रंगताल मचेने छी न मचाइए अहाँ नहीं। तकर बाद ना तब रोड पर बोआते रहिएगा तो सर कहलहुँ कि आबिते हेतै हमर पुतहु कहाँ दुना गेल छै कन पैसा लए तऽ कतहु व्यवस्था हेतै तकर बादे तो हम कितना देर रुके और जगह जाना है ना के के जगह से हमको हिनका अथी हो कहै जाएगा। छै चलि जाउ जे काल्हि परसू मे आयब हाँ हाँ बैस सर जते देर रुकली कतऽ चलि जेतै? कनि देर रुकू ना तऽ देर रुकबे केली तऽ हे भगवान कखन गेलै बामापुर वाली पैसा भजाबे ला अखन तक नहि अयलैया हमरा तऽ बुझाइया ओकरा पैसा देबे के मन होइया कि नहि है से नहि जानि गे मौगी अगर हमरा पैसा देवे के रहितो रह ना तऽ तखनते तोरा दऽ देतियो रह 700 रुपया लेकिन हमरा पैसा देवे के तोरा मन नहीं हो पहले एते दिन तक मर्दावा तरुआ भगरुआ मीट मछली खिया खिया के तोरा सह के मन बढ़ा देलको हमरा बुझाइया बामा पुरालीके पैसा देबेके मन नहि छलैया नहि देबेके मन छलै तऽ कहि दितै ने तऽ चलि जैती हम सरो मारि खिसियाइत होतै गेल थोछी मरे है जरे है सब हमरे लग अयतौ पैसा लेबेला कथी छै आँय मंगला के घर में धर्मशाला छै जे मन अयतै खा लेतै पी लेतै पाइ लऽ के चलि जेतै आँय अरे मंगला नहि छियै हम बम्मा वाली छियै हुँ। एकरा सबके 20 बेर मना करैत रहै छियै बौआ रौ क्षमते मोताबिक कोनो काम कयल कर आ तैयो ग्रुप लोन उठा लेलक आ पाइ सधबैत कालमे देखक ने सधबै नहि यऽ आँय? जब काम लागल छलै तब छाहर मार छाहर मार करै छल आँय? दोस्तके बजा के अंगनामे बैठा के खुबै छै या आब कोन दोस्त तोरा काज देलक हाँ हाँ गेल तऽ छलियै पैसा मांगे ला एक घंटे बैठा देलकै नहि देलकै रुपैआ कहाँ गेल छलियै कहाँ गेल छलियै बामा पुराली के घरे गेल छलियै जा ओतऽ अहाँ किया गेलियै हम तऽ अहाँके मना नहि खेने रहियै ओतऽ नहि जाके है अरे हम तऽ कहलियै दोस्ती चले है तऽ 700 रुपया कहबै तऽ चलाइए देतै मगर नहि हमरा कहलकै दू गो पनसहिया अबै छी भजैले एक घंटा से बैठल बैठल हमर गोर हाथ दुखा गेल मगर ओ आबे के नाम नहि लेलकै ये अहाँ लेखन है कि छर्रे बदल कर गाँठ तक खेपर जो करैत रहै छियै आँय ई खाउ ना दोस्त ऊ खाउ ना आ दोस्त क्या हुआ दिया हैं कहलियै सर हाँ। पैसा नहि भेलै तऽ अपने काल्हि ले लेम पैसा कल लीजिएगा बोलते हैं क्या टाइम है उसका कल नहीं दीजिएगा 24 घंटा के अंदर में तो बताएंगे आपको हम जा रहे हैं से कह देते हैं नहीं हम बताएंगे तो नहीं नहीं सर खाली करवा देंगे घर सबके और फिर कचरा ऐसा देख बात नहीं है कोनो ने कोनो उपाय हम हाँ, तो किछु लगेबै करिए, हम नहि अहाँके करिए। पैसा दे देब सर जी हाँ जाउ अखन जाउ 24 घंटा के बाद अहाँ आयब अहाँके पैसा हम व्यवस्था करबा के राखै छी हाँ तो ठीक है हम जा जाउ रहे दऽ हैं देब। जाउ आब कतऽ से देबै 24 घंटा के हवे समय दऽ के तब गेल कहथिन ना बाबूजी भोरे कहलिए खाना उना खा के जान तऽ नहीं गेलै आ चलि गेलै दोस्त हियाँ काम छूटि गेलै तऽ आब दोस्त देते ना काम दोस्ती देखा आबि दोस्त। तऽ हम कहते छलियै एकरा ना दोस्ती में कुश्ती भऽ जेतै ज्यादा हल्ला गुल्ला नहीं करू अहाँ बुझलियै अरे हमर दोस्त है हमर दिल के बात बुझै है का हम यदि कहबै तऽ कुछ ना कुछ मदद जरूर करतै का एगो फुटली रुपैया नहीं मदद करत मदद करे के रहते ना तऽ गेल छली मांगे ला तऽ दे देते निकाल के लिउ आ पैसा हमरा they them भजा के मगर ना हमर दोस्त छलै अंगना में अरे अहाँ के दोस्त नहीं छलै तैसे के दोस्ती नहीं छल ना ओ तऽ हमरा देखे नहीं चाहे ओकर कनिया ओकरा से मंगली तऽ केना देत अहाँके तऽ हम कहलहुँ हम अहाँ से जाइ छी दोस्ती दोस्त करब लग हम मंगबै रे रे जो ना तऽ जै दोस्त पर कुदै छै देखै छियौ बेर बेगरता पर तोरा काज दै हो कि नहि जाय ना देथिन बाबूजी खाली पबनी पैसा तिहार के भजा दिन के अबै देथिन छठि अबै दिवाली अबै आ पाइ कोइ जे दोस्त से मदद नहि मंगबै तऽ फेर केना छठि दिवाली मनेबहक हाँ तऽ जो ना पबनियो ला पाइ मांगि लिहे आ ग्रुप लोन भरबी तेहो ला पाइ मांगि लिहे जा जाइ छी 10,000 रुपया मांगि लेबै कऽ जा। तत्काल पैंचा हाँ हाँ जा अबै छियै देखै छियै हमहूँ तोरा एगो दोस्त बोरे में काज दै छाती हो कि लगा नहि के दै हो। 50,000 रुपया देते देतौ तऽ और बढ़िया हमरा तऽ माथा बेरे नहि बेगरता काम में करैया। दोस्त महिम काज की दे है करू, वएह नहि देखेल करू। तऽ ना बेर बेगरता लगले ना तऽ देखै छियै केना दै छियै दोस्ती महीन के अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली अरे आई है दिवाली सुनो जी घर वाली देखो खुशियों का त्योहार आया है लगे सजना मेरा ओ लगे सजना मेरा आज पगलाया है लगे सजना मेरा आज पगलाया है कहलहुँ कि चलू दिवाली के शॉपिंग कऽ के आबै छी हाँ। बुझलिए डिबिया लऽ लेबै जा डिबिया तऽ शोभे नहि देतै अरे लड़ी झड़ी सब लेवे की डिबिया अब के जराबै है रंग बिरंग के लाइट लऽ लेबै ताकि पूरा घर दिवाली में चकमक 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 करतै चकमक करतै ना। कते नीक लगतै ना अहाँ ला साड़ियो लऽ लेबै हम साड़ी 2000 के लेबै हाँ दोस्त दोस्त कहलियौ कि सुन ना की बात बहुत मुसीबत में छी हम बुझले की मुसीबत की भेलो अरे तोरा चक्कर में जे हम का जे काम पर रहै छलियै ओ काम पर से हमरा जे हटा देलकै क बुझले काम छूटि गेलो हाँ काम छूटि गेलै बुझही आ गुरुवला से घर पर आयल छलै क बड़ बेजती हमरा केलक हन छठि दिवाली से अबै वाला है आब हॉल पबनीमे काम छूटि गेल आब केना कऽ छठि दिवाली हमरा बीतत ग्रुपवलाके पैसा केना देबै ताहि चिन्तामे हम पड़ल रहै छी कऽ दोस्त अरे चिंता कथी ला करै छै दोस्त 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 के काम नहीं एतै आँय दुनू गोटा जिगरी दोस्त छियै एकदम यार छियै टेंशन नहि ले कते पैसा के जरूरी छौ लगभग 10,000 रुपया दही ना 10,000 हाँ अरे कोई बात नहीं, तू टेंशन नहीं ले तोरो एहि बेर के दिवाली छठि एकदम हंसी खुशी से मनतो तू जो घर तोरा घर पर पैसा पहुंच जेतो अखन कैश नहीं हब एटीएम से छोड़बे तकर बाद ने देबो दोस्त केहन आदमी छ तू आँय दिल के बात हमर तू बुझ ले केना नहीं बुझबे दोस्त आँय एक दूसरे के दिल के बात नहीं बुझबे तो केना होते काम केना चलते अपना सबके दोस्ती जे है जिंदगी में छूटे वाला नहीं है। सुन ना, हमरा अगर लेट भऽ जेतै तऽ घर पर आके लऽ लीहऽ पैसा, की दिक्कत है? अच्छा, घरे पर हम पहुंचा देबो, टेंशन नहीं ले के। ठीक है दोस्त। ठीक छै, जो। चलै छी। जो। ज्यादा सुरखुर कमाइ छै, कहाँ से देबै पैसा 10,000 रुपैआ? आँय, एकर मौगी मांगे ला पाइ आयल छलै तऽ हम बहाना बना देलियै, आ ई देखब ने छल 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 करैए। तोहर दिमाग में खराब हो गेल हन। हमरा माथा पर देखी तऽ गधा लिखल है पेंसिल से? हे, आँय? नहीं, नहीं। कि पागल लिखल है? नहि। नहीं लिखल है तऽ चुपचाप रह। हम ओकरा कहि देलियै ने जे पैसा दऽ तऽ नहि ने देलियै हन। आँय, चुपचाप चल। कतऽ जाइ छी अपना सब? शॉपिंग करे। गेट बंद कर। दिवाली के शॉपिंग करे। गेट बंद कर। पता या? हाँ। हमरा 2000 वाला साड़ी कीन देब। अरे, कि 2000 देख वाला ना। पड़ोसिन जल मन। तोरा 5000 वाला साड़ी खरीद देब। पक्का? पक्का। हे भगवान, कोना आब अपना सबके दिन दुनिया करते ये? आय देखियो, पाबनि तिहार भरला भरला पाबनि तिहारके दिनमे केना अपन बौआके काज छुटि गेलै। केहन चिकन काम धन्धा करै छलै, पाइके आमदनी छलै। आ से देखियौ, आ पाबनि तिहार केना मनेबै अपना सब? की करबै तऽ, आँय, छुटि गेलै तऽ नसीबमे जे छलै से भऽ गेलै आब। कहै नहि छै, इंसानके जब बुरा समय आबै छै तऽ चारू तरफसँ ग्रह घेर लै छै। आइ देखियौ, एम्हर काम छुटलै, एन्ने से लोनवला परेशानी करय लगलै। आँय, आ गाँव घरसँ गेलै पैसा मांगै लए, सेहो नहि कनियाके मदद केलकै। आब ओ छौड़ा गेलै हन दोस्तसँ मदद मांगै लए। देखै बाबू छियै करै है कि नहि। बाबू। बौआ। काम बनि गेला। की भेला? हाँ, कहलियै ना जे हमरा दुनू आदमीके दोस्ती कते नीक है का। जखने हम दुखनामा सुनलियै अपन वाला, तऽ कहलकै दोस्त तोरा 10 सए रुपया हम देबो का। कहलकौ देखौ? हाँ हाँ हाँ। कखन के नाम लेलकौ? आ ओ कहलकै कि जे अखनी कैश नहि छै हमरा पासमे, जे एटीएम से निकालबौ ने, अखनी हम बाजार जाइ छियै। चल। निकालि के अबौ तऽ जे आके तू घर पर से लऽ जइहे। चल, माता माता रानी सब ठीक कऽ देतै। कहलियै अपना कि सब। तोरा अरे हमर चल। दोस्त सन के तऽ आदमी पूरा गांव में नहीं है का, हीरा है हीरा। जा बौआ, जा। जे कहबै बेचा से कहला तैयार जा। भऽ जेतै। कपड़ा लत्ता बदला गन, जा जा। जा, तू सब जे खुशी मगन से अथी कर। हे माँ भगवती। दिवाली बने का। हे माँ भगवती, हम तऽ कहै छलियै हमर बेटाके दोस्त हमरा बेटाके मददे नहि करतै, लेकिन चलू। देखियौ। अच्छा, मदद करै छै जनैते ने। हवे कहलकै, तनैते कहलकै जो दोस्त, हम पैसा देबो। चलू। चिंता बहुत सब भऽ ठीक गेल भऽ छै, जेतै। लेकिन आब चलू। धीरे धीरे अपन काम धंधा लगतै तऽ अपन सधा देतै। सधा अपन लेतै, हाँ। मंगल, ए मंगल, बुझ घर दुआर सब बंद है का? इहो घर बंद है, इहो घर बंद है। कहलकै कि जे हम अबै छौ बाजार से, 10,000 रुपया एटीएम से निकालि के तोरा ले हम नेने एबो, घर पर पहुंचा देबो। से घरो पर नहि गेलै आ इंतजार करैत करैत जाइ कतऽ पर एलै घरो पर, अतौ पर नहि है। सब आदमी अपन अपन जे है दिवाली छठि के मार्केटिंग कऽ लेलकै आ हमही छियै पड़ल। कखनी मंगला पाइ देतै से हम मार्केटिंग करबै। बोले डार्लिंग। हाँ। शॉपिंग करके तो मजा आई यार। मजा के बुझो पूरा मजा आबि गेलै ने। अहाँके पसंद के साड़ी आ हमरा पसंद के कपड़ा सबटा खरीद लेलियै ने। आ ऊ तो ऊ छोड़ू ना, कहली कि अहाँ हमर हर बात मानै छियै। हम तो भगवान से कहै छी कि हे भगवान, हर जन्म में हमरा एहने पति दे कि हम जे कही से हमरा पूरा करैत अरे रहै। कमाइ छियै केकरा लए? परिवारे लए ने, आँय? सही बात। बुझियौ कि दिवाली के पूरा शॉपिंग कऽ लेलियै। पूरा ने? शॉपिंग, हाँ, सही बात। धूमधाम से दिवाली मनेबै दुनू प्राणी मिल के। मंगल, ए मंगल, कहाँ आते तू लोट लेट लगा देलही? आय, हम तोरा घर पर से घूम के आ रहलियौ हन। रास्ता पर गिलाई। तू कहली जे एटीएम से पाइ निकालबै तब तऽ घर पहुंचा देबो। बहुत जे इंतजार कलियो अपना घर पर हम, ओहिके बाद जे हम तोरा घर पर एलियौ छाल कऽ, अखन तोरा घरे पर से जा रहलियौ हन। कहलियौ पाइ के साथ दीही ना, जे कहीं रही 10,000 रुपैआ। कतऽ से दिए पाइ? पाइ के पेड़ रोपने छियै हम रुपैआ के? आँय, कि ओकरा एना एना डोला देबै आ गिर जेतै दऽ देबौ? मंगला, एहन बात तू किया कहि रहल छे? ये तू अरे हमर दोस्त सही छी। बात हमर से कह रहल है। बिलाई के तरह रास्ता काटे के जरूरी है अहाँ के? आँय? अरे अहाँ शांत रहू ने, चुप रहू ने। बाज, की कहै छै? मंगला, तू तऽ हमर दोस्त है, हमर लंगोटिया यार छै, हमरा दुख सुखमे हमेशा साथ दै छला का। आँय, लेकिन अखनी हम लाचार भेल छी, बेबस भेल छी, मजबूर व्यक्ति छी का। छठि दिवाली जे माथा पर बोझ पड़ल यऽ, गुरुवला से तंग कऽ रहलै हन। आ तू हमरा कहने रहे का जे मदद करबो 10,000 रुपैआ के। तो ओकर ठीका नहि हम लेने छियौ, बुझलिही? हमरा पास तऽ टाइम नहि है। चलू। कुत्ता बिलाइ सब चल। कहीं के मंगला रे चल ए केहन तू कमीना भऽ गेला केहन तू कमीना भऽ गेला तू अरे तोर दिमाग में खराब हो गेल हो ना तोहर दिमाग खराब भऽ गेल आँय रे हमर दुनू आदमी के बीच में एते बड़का घनिष्ठ दोस्ती छलै हां तो दोस्ती छल त की हम रुपया लौटा दिए की अरे तू एहन बात तू कहबी हमरा तऽ केहन बात कहियौ? तोरा खातिर हम जान दिया पर तैयार भऽ गेलियौ कहै छलै हमर दोस्त है महिम है लगौटिया यार है आइ तू सब हमर सपना के चकनाचूर कऽ देले कते तोरा पर आशा केने छलै दोस्त हमरा मदद करत पबनी त्योहार के दिन में आ तू कहै छी आब कहाँ से देबै जे तोरा नहीं दिए तो हमरा नहीं कहते भरोसा तू हमरा नहीं दीते लेकिन तोरा भरोसे हम नहीं रह गेलिए रे आइ अरे डार्लिंग चलो नहीं आखिर तू पानी देबी हम घर पर जेबै हमर बाप पूछतै हमर बहू पूछतै हमरा की जवाब देबै हम ओकर ठीका हम नहीं रखने छियो तोहर परिवार हो तोहर माय बाप हो तू न जानबही कतऽ से पबनी त्योहार करबी केना से की करबी नहीं करबी से ओकर ठीका हम थोड़ी रखने छियो मंगला बहुत गलत बात हो ई बहुत गलत बात हो का फेर कहै छो ज्यादा दिमाग हमर खराब नहीं अरे कर गलत तोरा के और हमरा सही सास- किए हम अपन फैसला अपने खुद करबे देख मंगला चलो तू दोस्त नहीं तू दुश्मन भऽ गेला तू हमर दुश्मन भऽ गेला फेर कहै छो कलर छोड़े ले छोड़ कलर हम नहीं छोड़बो काला हम नहीं छोड़बो कलर कहै छो छोड़े ले हमर संगे तू देखबी तू विश्वासघात करे देखबी तू ज्यादा अथी करबी तू देखबी हैं? देखबी तू देखबी देखबी तू देखबी कथी बुझ दोस्ती संगे कथी बुझे दोस्ती रे हैं? दोस्ती इनको मार दी तोरा विचार नहीं देबो तू हमर कलर धरबी रे तमीज कलर नाम धरबी का चीज तोरा नहीं। काज की हो करे क्यों काज छो दू कौड़ी के आवारा क्यों काज छो अरे तोर खाने का औकात नहीं है भिखारी और आपसे कहीं पंगा के। लेने आया हैं? है दोस्ती की कॉल लेलियो तो वही तो चल एली तू एक जन मुझे बैंक समझ लेली की हम ही गलती कऽ देलियै तोरा संगे तोरा सन आदमी से हम दोस्ती केलियै हम ही गलती कऽ देलियै कोन आदमी के दोस्ती करैके चाही आदमी के पढ़ै के करबाक चाही सोच विचार के करबाक चाही अरे चलिए ना डार्लिंग बहुत बड़ा धोखेबाज दूल्हा छै भैंस की लेलिए बोल की लेलिए साथ में खा पी के लेलिए बाप रे जना बुझाय के एकदम कुबेर के खजाना हमरा जा से तऽ उखड़ल आदमी के बाद हमर पागल दोस्ती खत्म इंसान भऽ गेलै कहीं मंगला दोस्ती खत्म भऽ गेलै कते विश्वास केलियै दोस्त पर हम कते विश्वास केली लेकिन सब सपना पर पानी फेर देलक जब नहीं दिए छलै पैसा तऽ हमरा नहीं दीत नहीं कहित नहीं भरोसा दीत बहुत बड़ा हमरा अथी केलक बहुत बड़ा और ई भवरा भरला पबनी में आ पबनी तिहार के लेल हम पैसा कतऽ से प्रबंध करबै जाइ छियै हमर बेटा आयल हेतै पैसा लऽ कऽ तऽ तुरन्ते पैसा लेबै आ मार्केटिंग कहिए अयबै पाबनि तिहारके सब मार्केटिंग कऽ लेलकै कनिया हाँ बाबूजी कहलक बौआ ये आयल पाइ लऽ के ओ तऽ कहाँ एलखिन अभी तक बुझियौ अखन तक नहि एलै आँय, हाँ। भरि गाँवके लोक सब मार्केटिंग कऽ लेलकै पाबनि तिहार तू ना तुम करत रही हे आबिते होतै अबिते हेतै कखन एतै आँय बुझ गे हम तऽ सोचै छी एगो धोती हाँ। आ हमरा लए कुर्ता लऽ लेतै बौआ अपन जेतै मार्केट अच्छा। अगर बौआ जेतै तऽ बौए लऽ लेतै हाँ। आ नहि तऽ अपने सब चलब लऽ लेब लऽ ले हम अपना लए एगो साड़ी लेबै पबनी में पहिरै ला सबके हम खरीदायब सबके खरीदायब खाली बौआ के आबै दियौ पाइ लऽ के पाइ लऽ के कखन एतै नहि एतै से नहि जाय आँय बुझा तऽ अखन तक नहि एलै बौआ कहाँ रहि गेलै ओह बौआ आबि गेला लबा लबा पाइ पाइ निकाल आ चला सब बाप के चला तऽ मार्केट करिए आबै छियै हाँ, दिवाली सब के मालिन चलब। आ छठियो के कहिए लेब आब के टाइमे रहलै नहीं हाँ वैसे दिवाली लेट हो के गेल बाद तऽ निकाल। छठे के ओरियाबै के है हाँ, सब हाँ। सामान जल्दी लाओ निकाला पैसा बाबू लाबा माफ कऽ दिअ हमरा माफ कऽ दिअ माफ कऽ दिहऽ मंगला दोस्त हमरा पाइ नहि देलकै कहि कऽ पाइ नहि देलकौ हाँ हे भगवान अरे रौ उ तऽ तोहर दोस्त छलौ ने रौ तू तऽ कहलियै हमरा दोस्त 10,000 रुपैआ दे दऽ कहलक हन आँय ओ जरूर मदद करत आ तू गेलही तऽ तोरा पैसा नहि देलकौ बाबू ओ इंसान के हम ही नहीं समझ पेलिए केकरो दोस्ती करबाक चाही तऽ सोच समझ के इंसान के परख के करबाक चाही लेकिन ओ इंसान के हम समझ नहीं पेलिए दोस्ती कऽ लेलिए ओकरा खातिर हम जान दिए पर तैयार भऽ गेलिए जे है से हमर दोस्ते है लेकिन उ दोस्त हमरा वक्त पर काम नहीं देलक आ पैसा दिए से इनकार कऽ देलक बाबू अरे हम तो वही दिन पैसा बुझ दिए से गेल इनकार रहियै कऽ देलक। लोन केना नहि इनकार करतौ केना नहि करतौ तोरा समझाबै छलियै तऽ समझै नहि छलै आँय तैयो कहै छलियै हमर दोस्त जिगरी दोस्त यऽ लंगोटिया यार यऽ हमरा पर भरोसा रखने यऽ आँय बेर विपैत पर हमरा ओ काज दैया आ अखन कतऽ गेलौ आँय अखन घुसरि गेलौ ने सबटा दोस्ती रे बेटा जब इंसानके समय नीक रहैत छै ने तऽ सब दिससँ सब दोस्त बनि जाइ छै रिश्तेदार बनि जाइ छै आ सब अपन भऽ जाइ छै। आ जखन ते इंसानके समय कमजोर भऽ जाइ छै तखन ते सब पराया भऽ जाइ छै, कोइ अपन नहि होइ छै एहि दुनियामे। पाइके यार है, पाइके। पाइ रहतौ तऽ 10 गोरा तोरा बाबू कहतौ, आ पाइ नहि रहतौ तऽ बाबू काबूमे चलि जाइ छै। बौआ, काबूमे चलि जाइ छै। आइ भेलो ने, इएह भेलो जे हम समझाबै छलियौ, सएह भेलो। कहै छलियौ बौआ, दोस्ती ओते नहि निभायल कर, ओते दोस्ती नहि कयल कर। अरे, दोस्तके ओहि घड़ीमे परखल जाइ छै जाहि घड़ीमे विपत्ति पर रहै छै, आ विपत्तिमे नहि काज दै छै ताहि घड़ीमे परखि जाइ छै दोस्तके। ताहि दुआरे कहै छियौ बेटा, आइ तारीखके बाद ककरोसँ अगर दोस्ती करिहे तऽ परखि के करिहे, देख के करिहे। ई नहि हो कि इएह दिन देखेके फेर मिल जाओ। एहन गलती कखनो नहि करिहे जे गलती केले हन। अच्छा, बस करू। हाँ, अब तऽ बाप। नहि टेंशन लै के छै, बुझलियै? अब आइ दिन के बाद जे भी कुछ करबै तऽ अपने बलबूते पर, दोसरे के भरोसे हम जे है नहि रहब और अपने बलबूते पर कोनो काज बौआ करब। सुन ना, आ कुछो कने छै, ई मंगलसूत्र लऽ जा आ बनकी धो दिह आ मार्केट कऽ लेब सबको अल। माय। हाँ। ई तू की दऽ रहल छी तऽ? हाँ, ठीके छै बौआ, जा। ई तोहर सुहा के निशानी हो, एकरा हम केना बनकी धऽ सकै छियै? कोइ कोनो बात। दोसर पैसे बहुत दे, लेकिन मंगलसूत्र नहि दे तू। बौआ, जो ना, 5000 रुपया देते एने आ ई पायल के क्या गो रुपया देते, फिर कहियो छोड़ा लेबे, पैसा हेतै तऽ। जा, धो दिहा आ शाम को मार्केटिंग करब। दीपावली के भऽ गेलै, सबके अपनो सब चलि। जा बेटा, जा। ठीक है माय। जा। ठीक। अरे, बेर विपैत पर माय बाप नहि काज देता तऽ के काज देता? देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै दोस्तीमे केना कुश्ती भऽ गेलै। जे दोस्तके खातिर हम जे जिए मरे के हम जे कसम खेलियै, हमर लंगोटिया यार है, हमर दोस्त है, जेना भाय आ भायके प्रेम होइ छै तेनाहिते दोस्ती दोस्तीमे प्रेम रहै छै। आ से देखियौ, मंगला पर कते विश्वास केलियै हम दोस्तीके नाम पर जे हमर दोस्त यऽ, आ से देखियौ कते बड़का विश्वासघात हमर संगे केलकै। आँय, दोस्तके दोस्त नहि बुझलै, दोस्तके मुसीबतमे काम नहि देलकै, तऽ ओ दोस्त कोन कामके? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि दोस्तियो ककरोसँ करू तो इंसानके पहिले सोचू, परखू, विचारू, तकर बाद दोस्ती करू घनिष्ठा।